सारी चोख होइ छै कि ईटा पर भोत होइ छै, पते न चलैया। दूरे तोरी के ई टेंगारी की कथी सारे से तो कुछो न कटती, मुर्गो न कटती होता है दा। उछनरपुर वाली अगे ए चिल्लाइत रह छी कैला गला फाड़ फाड़ के ये देखी तो अपना गर्दन पर मार के ई चोख हो चुकी भोत। ला ला कनी हमर गर्दन करू त गे, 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 गे। बुधियारी लाल बुझे धरू तो अपना में चेक करती है। हाँ ये हम अपनो में चेक कर सके छी ना। अच्छा ले तो ले, तोरे बात हम बुझ गेलियो। ये यारे बैठल यस करो कनी उठू ना। कैला ये कनी चलो ना हमरा कनी गाछी पांग देब। हाँ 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 हमर घर वाला जना रोड पर बिकायत रहे। चलो ना गाछी पांग दे, सस्ते सुविस्ता है। सस्ता सुविस्ता हमू निकले यही उछाल पर वाली हम ढवा देबे ना। हम रुपया लेब, ढवा नहीं लेब। उहे रुपया देबा हाथ आरो कि नहीं ये बार मजाक करै छी। उठू ना काम आले तो बैठले रह हम जाछी। तो उठबी के जेना बुझाया गैर जाही कतौ। जब यस करबा के दोसर के कहू। पहले मालिक से ऑर्डर लिब ना। कते रुपया देबै रोज के? कते दोसर मिस्त्री ले 200 300 टका हम मुहे दे भाव देबै। जाओ दीदी वो हमरा करवा लेब। हमर घर वाला 600 पर जाते मंजूर है त ला जाओ, नहीं मंजूर है त घरे में बैठ। 2-300 में तो हम टेंगारी त छुइबे न करै छी, अहाँ कहै छी ई काम करै बात छी। ई बात निमनो से अहाँ कहि सकै छी कि नहीं उछन कुरवाली एना केना चढ़ के बजै छी? कहाँ चढ़ के बजै छी? अब ठोरे लोल वहाँ त हम कथि करू? हां ठीक है देब हम 600, 600 कथि अहाँ 700 ले लेब हमरा से। चलू मंजूर मंजूर। जाइए। हां जाऊ ना। 100 रुपया बुझबे को हम दाने कह देली केकरो। हे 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 भिखारी हम सब नहीं छी त छोड़ दियो, दान हम सब नहीं लै छी। चलियो चल काम के बात अहाँ के बोली नहीं आबैया। केना हमरा भिखारी बात बोलबैया? दान के बाद अहाँ के ला कह देलिया। हां त लू ना 700 अहाँ लेब माने 100। मेहनत के पैसा ले छी 700 रुपया लेब। चलो हमरा गाछी पानि देबो त बात नहीं बनाओ ल। चलू। चलू, कथी जाओ। के गाछी है? हे भगवान कुछो के गाछी अहाँ के पांगो से। हे कुछो के गाछी, अब अहाँ लोहे के गाछी रोप के कभी पंगा के त कभी पानि देबो। अहाँ के बाप देखने है लोहा के गाछी? हमर बाप नहीं देखने है, धनी के मनी के बाप देखने है। ये हमर ये बाप मदर नहीं देखले है। जाओ ना। नहीं त कथी के गाछी थुथुर के पानि देबै। हे रुकू हम कहै छी छोड़ दिए अहाँ के घर वाला नहीं जात हम तो हे हे सुनू ना, हे ला जाओ ना जियो ना करिए बात। त चलू ना, अब कहै छी एते त हम चल जाइ छी। चलू चलू। जल्दी पानि दे भाव खाइ छी। कोन खेत में है? ए कोरहीबा के गाछी पांगे के त कोनो गाछे ना पंगबतै, जेना बुझाइ आदमी के पंगबतै। हो तैला हमरा बैठे लग रे बुआ रे रूपचंद हे अरे बड़ी खान से खैनी नहीं खेली छी पूरा अमल जोर कने एक जुमला थे एक जुम एक जुमला थे बदला थी ना थैनी हमरा लत्ता त से ले हो हैं अपने हम ताम धंधा तो इस थार सब पैसा नहीं दैया टाइम पर जे थैनी था हम टाइम पर बोल आई बोल में टाइम पर थैनी नहीं थलिया थाल हदेबे नहीं तली थाल हमरा तेना तेना ते हम ना ना से चाल हम हदली द भेली भेली बंद कर बंद कर बंद कर ओ बात बजे वाला है त तथी कहली सुन बुझली गाम घर में सार सब सही में काम करबे त रह जाए त बाऊ बाऊ कहला बुझली आ काम जखन ते निकल जाए ने त बाप रे बाप जन के कोनो मोजरे न दे ए त नहीं जाने थाल के एके माह के दार नहीं दहे थाल के हमर फेरो एले तपेत में पाल देबे हम। हां से त है एके मारे थोड़ी ने जा देते हम त कहै ना कर गाम घर के काम धंधा के छोड़। हां। आ दुनू कथी कहै छै बाबा पोता निकलबे पंजाब दिस। नहीं हो हम नहीं देबो पंजाब थाल पंजाब में एते तो तोर आँख वाला मर्दवा रहे हमरा धरो लागल रहत हम थुतका लेब आ तहाने हमरा थुन मियल गो एते तो तोर पदरी रहे रथनी मर्दवा थब आ मोत ये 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 सब श्री कहा के मुड़ी एठा होइ छै बुझली ओले का कल्चर ओले का सोसाइटी वो ने ओले सब के मुड़ी पर देखबी एते ते पाग ओ ओ त पाद ल देबे ने रे रे पाद रे रे पाग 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 पगड़ी ओ उहे त हमहु तलिए पदरी आइ हो आ ई दाल में तथी ल देने रही तपला उ दाढ़ी दार लगैत रहे है ए, दाढ़ी और उधी एते नहीं एकला रहते बुझली ताहि दुआरे गर्दा धार नहीं त पड़े अपना दाम में त हाथ एना तेने रहे है छोड़ ना अपन गाम में नहीं कहे थे कथी ओकरा सबके ओहन चले है अपना के नहीं चले वो दूल हम नहीं देबो ओनहन महा थार ओनहन महा तोरो रहे पोकिट काट ले हे। हाँ, त ठीक है तू गामे में काम करबे हम दामे में ताम तरब हमरो लागी खोजिया काम ताम कतौ हेतौ त हमरो अखन बड़ बेरोजगारी छी भ गेल थार सब चीज हो दिया दिमाग खराब तर रहथिन ना ले चल। पाय थमै पर नहीं दिया ताम तर त मने नहीं तरी हमरा चली जेबही तू ओए हमरा त हद आथु लागि गेल हो नहीं हम हद दीदी, जाइ छियो त चल हमहूँ चलै छी चल ये असगरवा हैं? ये गाछी पांगा के है। अरे भाई ये गाछी है तो कथी है? हमरा बुझाइत रहल पीलर कोनो पुला के तर में के। दूर अहाँ बड़ी मजा की छी कनिटा पानि के देखियौ ने गाछी है कि पीलर। गाछिए जगह बुझा दिए। गाछी है ये मूर्ख। पंगाइए पंगाइए। तो अहाँ भरि दिन पांगब। भरि दिन? हाँ, तो भरि दिन नहि तऽ कथी? अब जते देखलो होय तते देखलो पांग देब कि ना? देखियौ एगो बात अहाँके कहू। कथी? कथी एनिया ने कहै छी। कहू। देखियौ अहाँ भरि दिन गाछी के पंगबै हाँ। तऽ 600 रुपया लेब नहि? हाँ, 700। उहे 700। गलत बात। हाँ तऽ 700 अहाँके देब नहि? हाँ। लेकिन हमरा लग एगो ऑफरो है। ऑफर? से नीमन। ये? हाँ, तऽ कथी? हे तऽ नीमन वाला ऑफर दियौ ना, कहू ना, हम उहे करबै। देखियौ भरि दिन गाछी पांगब तऽ 600 रुपया मिलत। हाँ। आ वही के बदला में ऑफर में कथी है, आके भरि दिन में हम 6 बेर कनखी मारि देब। तब नहीं हाथ ऑफर। आ भौजी गलत बात। कैला? 7 बेर। 7 बेर बात भेलै 700 रुपया के। हाँ 7 बेर। तऽ आब कहू बौआ, अहाँ ऑफर पर काम करब कि 700 रुपया पर? भौजी एक बात कहू? कहू। रुपया पर तऽ सब दिन काम करै छी, ये लेन ऑफर नसीबे वाला के अब जब कनखिए पर काम करब। तऽ अहाँ अपना काम में लग जाओ, हम कनी देर में आबै छी। नहीं, पहले कनखी मारू। अभी? अरे बा तऽ बोनी तऽ करे पड़त। अच्छा लू, अहाँके बोनी करे के नहीं तऽ कऽ दै छी। ओहो। My God. गेलै ये भौजी, एके गो कनखी में गेलै। कोन हाथ? ओ दादा, दादा, ए जे हाथ से धोइ छी, उहे हाथ गेलै। जे असगर है, ये है। उठ, उठो, उठो ना, चलो, चलो ना, उठो ना। बाबू, बा। देखो, देखो। ओ ये हमरा ई हाथ से धोइ पड़तै, ये ई हाथ से खाइ पड़तै। हाँ, तो है के टेंशन होय, रुकू ना। आया, आया। My God. आया, ये एक को कनखी मांगा, हाथ टूट गेल, दोसर कनखी देब तो टांगो तोड़ लेब। ये भौजी, ये यहाँ के कनखी में दम है। दम है तब ने कोई काम कर दी हम। भौजी, ही नहीं छै। मागे है। एना कोन? जाओ, आओ छेना पुरवाली के कर कबाई, गरम पानी से सेक दिया। वो गरम पानी से नहीं सेकता है, वो तेल के गरम कर के सीधे उछाला उजाड़ देते। पिज्जा? हाँ। है, तो चलो हमरे घरे, हम आके के इलाज कर दे छी। चलो ना ये। चलो। ओ दादा, ओ बाबू, दादा, चलो, कौन सुनो, कनखी के लोभ में फंस गेली ओ बाबू। आर हमरा ये थैनिए लादी तती तती थोप तर पड़ियो थिए ने दान। आ थार सब फिरिए में हमरा तो थैनी मानल लागल। हम दिन रात बर्तन मोजैती, भला मोजैती, खाना बनबैती, आ तैयो थार सबके कोनो अतः पता नहीं है। बाबू बाबू काटो देली हम। पूला बुझाइया दियो तोड़ देलक तम तोरी तोरी। लेकिन पीली में तो मन हो तो थैनी तो पुरिया तो नहीं से नहीं देती। यार अहाँके मन नहीं लगे काम करे में? आ ये तेना ते मन लगतै। अहाँ हमरा ताम अढ़ा दै छी, अपने जाइ छी तहन डेली मरम। टंडेली नहीं मारा गेल छलै, हमरा घर में कम काम है, कम घर बड़का घर है हमर यार। देखियो हम पूरा मर देलिए, हमरा 20 रुपया वाला खैनी पुलिया कीन दिए पड़ल। या मां के कुकर एहने मजा यार। और अखनी कुकर मत रहो नहीं थी। मजे न रुपचान, लेकिन अहाँ बड़ निमन छी, अहाँ हमर बड़ काम करै छियै। सब आलू ओही में धऽ देने थी अहाँ कुकले में। है तऽ उ अहाँ के काम के हमर काम से कहू तऽ? कथी तऽ ई कहू ना। कथन? हमरा एतो लती आब काम करे मन नहीं लगी, हमरा पाई दियो हम लित लिखिए था। मन के नहीं लगी अहाँ के। ऑफर पर काम करो। तो न ऑफर? ना हमरा लगाने करन के ऑफर रही। ऑफर? तो? तो न तो न ऑफर ये भोदी। देखियो। आ खैनी प्रिया हमरा से मांगे छी ना? हां 20 वाला। 20 वाला लू, तू वाला लू मांगे छी केना? हां। आ ओइ से बढ़िया अहाँ के अगर हम एगो कनखी मारि दू। 20 रुपया में तन थी। तब? तो तन कोई थी। 20 रुपया में कनखी देब? नहीं हम तन थी नहीं लेब। तो? हमरा फलाइन की देब? फलाइन की से? हां, ये वाला। तो अहाँ के हमरा टॉयलेट साफ करऽ पड़त। अरे टॉयलेट कथी, हम टॉयलेट के बिल्लू में हम हाथ धो तो पूरा टॉयलेट खींच लेब हम। एक घंटा फलाइन किस पर? ओ एना थे लेती। एना थे। तो अहाँ हमरा कहलक छोड़ दै छी ना। देखा हमरा धोरा भ गेल। भेल। ओ देखियो भौजी, अहाँ के तू माय उते मत और दिया में देना बुझाय पागल बोल देले। अब अहाँ बड़ी जल्दी जल्दी फास्ट में काम करू के? आप टेंशन नहीं लू। ओ आप थकल के हम तो मथिनो हमरा में नहीं थकते। लेकिन जो बात है भौजी ते पप्पी में तो पूरा दम है। पूरा तो हम के हम खत्म कर देले। कहली रे बौआ है, कहली हे बड़ टेंशन में रहे छी, तू सेलर में जाइ छा है, ल चल हमरो सेलर में काज करब। ओ काम करे लगी सेलर मिल में जब है? हाँ रे। एहन अवस्था में हो बुढ़बा हो, हमरा तो काम करते करते पीठी पे ठेला पड़ गेल है, यहाँ तक देखो गोर में देखो या कते बड़ बड़ फोका सब है देखो त। आ तब तू जे जाय बुढ़ारी में कहै छै, ओहि मिल में जाब हम काम करे। हाँ हाँ रे बौआ, कहाँ रे बड़ भीड़, 50-50 किलो के बोरा लै छै, लेकिन करिए कथी, दुख सहल नहि जाइए, अन्न नहि भेटैया। अन्न नहि भेटै छौ, जेहे काम होइ छौ ने तोरा बहुते से घरे में करा, 2 वक्त के जेहे दाना भेटै छै से खा, आ ओहिमे जेबा तऽ 2 दिन में मरि जेबा, ओते भारी भारी सामान उठेबा तऽ। ए तऽ आँय? छोड़ि दे बुआ रे, छोड़ि दे, सबसे नीक वएह जमान बिटरून बेचै छियै सेहा ठीक रहै। हाँ, उहे जेहे बेचै छै ने उहे करा, जे 2 रुपया कमाइ छै ओहिमे संतुष्ट रह। हेतै तऽ हेतै, चल चौक दिसन से आबै छी। चल हम तोरा के नाश्ता पानी खुआ दै छियौ। दीदी, ये लवली दीदी, चल घरों में नहीं। ये दीदी। हाँ, क्यों? ये हम छियै। कथी भेल छलै पुरवाली? कहली या जे ओहि दिन हमर घर वाला काम कयने रहे से पैसा दो न दो। पैसा? हाँ। अहाँ भंगिया गेलियै, अहाँके नहि बुझल है? ये दीदी, हम भंगियायल नहीं छियै। अहाँके गाछ कटलक तऽ हमर घर वाला के हाथो में भीड़ पड़ि गेल आ नून तेल घटल, ओहि लागी ढोआ दऽ दू ने, तऽ इलाजो करवा देबै। हे, भऽ गेल, बंद कर लिअ अपन कहानी अहाँ। आँय, कथी के ढोआ दुइया? काम केने तै के? घर वाला जे काम कैलक कि नहि, ओहि के बाप तू अपन चीज लऽ गेल हा। कहाँ कुछो घर में लेलकै या तऽ? हाथ केना के टूटल हाथ तऽ? तऽ हाथ तऽ अहाँके गाछी पर से गिर गेलै ने। नहि, कहू ने केना के? केना के? ओकरा हम ऑफर देलियै कि तऽ 700 रुपया पर काम करू कि तऽ एगो कनखी पर, तऽ अहाँके घर वाला एक्सेप्ट केलक कनखी। हाँ, तऽ सुनू कहै छी हम, कनखी एक्सेप्ट केलक तऽ हमरा कहलकै बहुनी कऽ दू, तऽ हम एना के कनखी मारि देली कि ले बजरा ना गिरा, आ सीधा हाथ तोड़ि लेलकै। गेमाय गेमाय, आ ये दीदी लाशरम कोनो गतर में नहीं लगैया। हे, हमरा लाज कथी के, तोरा संगे लाज नहीं हाव। हम तऽ बुझै छी मरद पुरुष कुछो कहबै तऽ ओ मान जेतै, लेकिन अहाँके शरम के तक? तऽ हमहूँ ओकर भौजी छियै कि नहि? देवर भौजी में ओसे नाम नहीं मटकल चले। देखियो देखियो दीदी, ई सब अहाँ सबके बात है। हमर घर वाला सासे के रोज कमाई आई नेहा कमाई ले हमर 2 पैसा दलियो, गिन के दलियो 700 रुपया ल ले, चाटि ले सीधे। आये तहाँ ये ना ना काका लोग सबसे काम करबेबी ठकला फुसला क। हम नहीं करबाबै छी, हम तो ओकरा ऑप्शन देलियै केना ना। कहाँ ऑप्शन देलियै? ई ठीक वाला बात है। अखने 2 कोई के बजा के तो मुंह पर थूक धऽ देत। जहन आदमी काम करते तेहने ढौआ मिलता, कुछो मिलते रे। एकर मतलब नहीं देबी ढौआ करी? नहीं। त ठीके है, कनी हमरा पैसा नहीं दू, लेकिन कोन नतीजा लगा देब घर में जो अहाँ के मालूम हो? जा लगा देबै, अहीं के घर वाला बिगड़ल हो तब ने के ओ कनखी पर काम करै छलै सौंसे जिला के, हमरा नतीजा लगबै ढौआ।